बड़का काम कर देलियै तोरा यार। अरे तू बड़ा घूस घूस मांग ले, अभी ना देबो, बाद में देबो। बड़ी कंजूस छ तू होबा। जाइ छी होबा। बाप बाप कते बढ़िया रहलै य, लिपस्टिक लगैले रहलै य त चमचम करैत रहलै य। आब एहन एहन माल कहाँ भेटत? बड़ी निमन माल यही गाँव में तो होबे करती, कहियो न कहियो भेटेबे करतै। तो बड़ा मजा आली। जाइ छी घरे खोजबे करबै, ज्ञान से बढ़िया से खोजबै। कते निमन ओकर लिपस्टिक रहलै य, बाप बाप देखे के मन कर रहलै, आँख छिला गेल रहलक हमर। अरे कहाँ भेटती हमरा पेन बिहार भेटी तो मजा आती। बाप रे कते निमन माल रहलै य। ई कोन माल चाल के चलबे पड़े, मुखिया के बाते बिसर गेली। जाइ छी मुखिया घरे, हमरा गांव के तो पूरा बिगाड़ के रख देली, एको विकास विकास न कैले। देखा तो इतना बड़ा मकान बना लिया है, अरे तो पूरा बड़ा आप तो बड़ा बना लिया। लगता है कि पूरा गांव को बजट खाकर मुखिया जी इतना बड़ा घर बना लिया है। सुना हूँ कि चार तला मकान शहर में भी है। कोई बात नहीं। अरे मुखिया जी, मुखिया जी, हो चलो मुखिया जी, घुसखोरा मुखिया जी। के बोलै छ? हम सिविल इंजीनियर। की बात? आ तू गांव में गरीब सब घर का ना बनेलौ? के कहल के तोरा घर नहीं बनेली? हम पूरा गांव में घूम लियो तो घर एको ना बनल है। की घर नहीं बनल है? अहा केना तू जे कहबो से भर जेतै? तोरा हम केस डलवा देबो। कथी के केस डलवा देबो? हम सिविल इंजीनियर छियै, तोरा केस डलवा के तोरा। अरे सुन, तोरा सन कतना सिविल इंजीनियर के हम अतऽ से ओतऽ, ओतऽ से ओतऽ कर देलियै। तू कोन बड़का महान भऽ गेला? महान तो चिन्ह जागी ना। कथी चिन्है छी? आ तू गांव में के गरीब के घर का ना बनेलौ? तोरा के कहलको घर नहीं बनेने छी? हम पूरा गांव घूम के एलियो। की घर नहीं बनल है? एको घर नहीं बनल। तो की करे ला तू की जाइ छी? तोरा पर केस करबो। कथी के केस करबी? घूसखोरी केस। तू के घूसखोरी करे वाला? हम के गांव घर में खलटा सामने भरल है। अब पूरा गांव में तू सड़क सब के खटला बना देले छबू। अरे तू बोलै वाला के छी? हम सिविल इंजीनियर छियै, अभी केस ठोक देबो तोरा पर। तोरा सन इंजीनियर के कतना के ऐठना से ओठना, ओठना से ओठना कर देलियै, लेकिन तू हमरा कुछ नहीं उखाड़ सकबी। हम घूसखोर इंजीनियर न छियै। जे हम मन चाह बजै छियै। ओ तू थरकाइबा हमरा? अगर हम नेताजी नहीं छियै त गाम के जनता केना चाहलकै, केना हमरा वोट दे के जीतलकै? के जीतौ से हम न जानै छियै। विकास पूरा गाम के चंदा दा वोट दे के हमरा जीतने। तू दारू पिया के जीतल छौ? के कहलकै तोरा दारू पिया के? गांव के धिया पुता कहैत रहलो। अरे सुन, हम कुछो जनता के केलियै वोट त जनता हमरा अपना खुशी से देलकै ना। खुशी से ना देलको, तू खुश कैलौ, दारू पियलौ, मांस खियलौ तब ने जीतलौ। एहन आदमी ये, तू जे कहबी से नहीं हेतै, हम जे कहै छियौ से सुन। अगर जनता हमरा खुश नहीं छै त हमरा वोट केना देलकै? हमरा को छोड़ा ना पैरा पर तो कथि काम नहीं है कि तू विकास न करै छौ, बुझलियै? तोरा चलनी में पानी भरवा देबो, तोरा बुझि कुछ नहीं हेतै। के छियै पापा? ई कत कत माल कहाँ से चलिए भाई? ए कमीनो, ई तो हम तोर माल हो। हट ए जंगलू मंगलू, क्या रे हुजूर, ई तो हमर माल है। और मां भेटल लियो, ई तो हमर माल है। बाबा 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 नमस्कार, हम मुकेश यादव अपने सबके समक्ष जल्दी लग आबि रहल छी देहाती भुच्चर कॉमेडी छियै, जाहिमे अपने सब हमरा देख सकै छी। और एहि चैनल के अपने सब लाइक, सब्सक्राइब आ घंटी बजबेनाइ नहि बिसरब। अपने सबके समक्ष जल्दी लग आबि रहल छी देहाती भुच्चर। हम मुकेश यादव। नमस्कार दर्शक वृंद, हम ललिता दास अपने सबक समक्ष लऽ कऽ आबि रहल छी हमसब बहुत जल्दी देहाती भुच्चर चैनल और देहाती भुच्चर चैनल के लाइक, कमेंट और शेयर करे के लिए बिल्कुल नहीं बिसरब अपने सब से अपेक्षा केने छी। और अहू में एहि देहाती भुच्चर में अपने सब बिल्कुल हमरे यहाँ के समाज में बीत रहल घटना सब पर आधारित वीडियो सब लऽ कऽ हम सब प्रस्तुत होइत रहब। अपने सब बिल्कुल देखैत रहू और लाइक कमेंट शेयर सेहो करैत रहू। आभार हम सब रहब सदियों के लेल अपने सबके, और अपना दिल में जगह बनेने रहू हमरा सबके लेल और जुड़ल रही। धन्यवाद, नमस्कार।